कनिया। हाँ बाबूजी। अरे चुल्हिए नंग छी अखन तक? हाँ, बस खाना बनि गेलै, कहले प्याज त्याज काटि लै छियै। अरे खाना बनलै नहि से? हाँ, बनि गेलै। बनि गेल है? हाँ। देख, बनि गेल है तऽ मेहमान एतऽ जे बैसल है गुमसुम, से हिनका खिया पिया के किया ने सुता देलियै? हाँ, मेहमान हिनकर रूसल छथुन। रूसल छथिन? दिनो में नहि खेलखुन, अखन तो जे कतबो बजबै छियै नहि बजै छथुन, मुँह कान फुला के बैठल छथिन ओतऽ। बुझा लेमान कथी ला मुँह कान फुलेतै? आँय, हमरा की बातो पता, जे कुछ बाजै। नहि करे हा। लेमान खा लिया ना। ये एना करू, अहाँ खाना परसू, हम लेमान के लऽ जाइ ठीक छी। छै, लऽ जेथुन। एनिया। हम अयली खाना परसि। लेमान भाग, एना कथी ला दबारलू? अहाँ आउ ने, चौकी पर चलू ने बैसै ले। कथी चौकी पर यौ? यौ लेमान, यौ यौ यौ, एना किया ने यौ यौ? बुझा। लोक ससुर अरे के यहाँ के हम ससुर लागब आ एते जोर से हमरा जे दबारि देलियै, अगल बगल के आदमी सब सुनते तऽ हमरा की कहत? हिमताइए नहि हैत यौ। अहाँके की औकात जाय यौ? बुझाउ। आँय, फेर देखू लेमान के एहन बात कोन बाजि रहल छी अहाँ? आँय? लेमान यौ, एहन कोन बात बाजै छी? नंदोस जी हमर होशियार है, तो एना रोस्ते के हमो कान फुलेतै? यै, एना करू। ल तुम खाना निकाल छी, ल तुम। आउ अहाँ, उतरू उतरू अहाँ। कथी यौ, की कहै छी? आउ। भागै छी कि नहि भागै छी? दूध तोरी के नहि एना खायब। खिसिया। 3 दिन से नहि खाइ छी से पूछै छी यौ? अरे 3 दिन से नहि खाइ छियै तऽ हमरा कर्तव्य आँय, के अपना करतूत से नहि खाइ बाबूजी छियै? हाथ गोर पकड़ के बैठाथुन, हम खाना लगा अइली बस। सरकार हे, हम ससुर भऽ कऽ अहाँके कल जोड़ै छी अहाँ- हमरा किया कॉल आउ, करू? आउ। जा जा जा। भागू, हाँ, हम नहि खायब। ले हमान, ले हमान, जा जा जा, हे हे हे। कहै छियै है अहाँ दू धिया साल पुता बौआ, छिका, नहि ने छिड़ियाओ, नहि छिड़ियाओ। अरे की बुझे हम नहि छोटका खायब? छिड़ियाइ छै। बाबू ने हे, चलू। जे अहाँके हम कहब से ओकरा किया मंगबै के? आँय? अरे जे कहै के हेतै से बैसू पहिले, तकर बाद अहाँ कहब। बैठू ने पहिले। चलू, बैठू ने। आउ। यौ मेहमान। हम तऽ बैसबे करै छी। आउ। अहाँ बैसू, हम की बैसब एहन घरमे? किया एते नाटक करै छी? बैसू बैसू। एहन घरमे नहि देखबू बहिनके ससुरारिमे। बाबूजी, बाबूजी, इहे राखू। ल ल, दियौ, खाय लए दियौ, हिनका दियौ। बस बस, लऽ के लऽ। हटबै छी कि नहि छौ? लऽ के अइलो। अरे कथी लए यहाँ एते तमसाइ छी? नहि तमसा, पलथी मारू। कथी पर मारबै? अहाँ किया नहि खाइ छी? वाह, किया नहि खाइ छियै की? मेहमान, हा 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 हा। अगल बगल के लोक सब सुनतै तऽ फेर हमरा लोक सब हंसत दूसत। अहाँ की चाहै छी, हंसारत कऽ के जेबै एतऽ से? हँसा के एते घिना के जायब तऽ तब अहाँके बुझायत अहाँके। घिनाउ ने, घिनाउ ने। आँय? बैसू बैसू। मेहमान। ई की जाइ छी हमरा? दालि भात छियै? आ साग। अथी छियै यौ लेबर? दालि भात पर साग भुजि आँय? देलखुन। देखक देखक, अरे जएह बनतै नून रोटी सएह ने देब बाबू। अहाँके। कथी नून रोटी? दालि भात आ साग भुजि। जाउ ने तऽ खायब अहाँ, मुँहो देने गैरो देने खायब। जाउ ने, जाउ ने खायब। सुन सुन सुन। जाउ, केहन छी यौ? आँय, हमरा सामने में एहन बात अहाँ बाजि देलहुँ हमरा पुतहु। तऽ साग लगतै तऽ की करतै? अरे सरोजनी दुनिया अहाँके लगबै। किछो लागे। लेकिन हम तऽ ओकर ससुर लगबै, अहूँके ससुर भेलहुँ। आँय, आ तब एहि तरहके बात बाजलहुँ अहाँ तऽ। प्रेम से आयल अनाके सुखा अथी दऽ के। अरे किया एते तमसायल छी अहाँ? किया तमसायल छी? किया नहि तमसायल? बाजू बाजू। आँय? पिनके ने है, पिनको ने कोनो या चीज के औकात नहि। यौ लेहमान। की नमहार कान के कटा के राखि देत। की नमहार के इज्जत होइ छै, नहि होइ छै? नंदोस जी, अहाँ रुसल किया छी, कम से कम से तऽ बता दू। हम बता देब से अहाँ देबै? देथिन बाबूजी। अरे बजबै मुंह खोल के तब ना हम। हम खाइ छियै खस्सी के मीट। बुझ 2 किलो कम से कम। बुझ बुझ। कोई मियाँ का खस्सी के मीट जे अहाँके हम आनि देब, अखन 800 रुपये बिकाइ रहल एखन खस्सी आ के ओहो मीट। 2 किलो। आ ओ 2 किलो आर दूना 16, 1600 के जे हम चार पर पन्नी दऽ देब तऽ हमर चार तऽ बचि जायत बरसात मे। अहाँ तऽ इएह सोचबै, खेबै की यौ? अहाँ तऽ इएह सोचैत रहै छियै। बुझ, जिंदगी में की छै खेनाइ? यौ। यौ। बाबू खेनाइ सही रहै। खेनाइए पिनाइ छै आ, कि लोक के जे आगे मुँहे के बढ़ै से सोचै है। खस्सी के मीट नहीं? तहन तऽ रहू, अहाँके नून रोटी खाइत रहू। अच्छा, बचबैत ठीक रहू। ठीक छै, खस्सी के मीट नहीं तो कुछ आर, तो कुछ आर। सरकार, बाप रे ओते बाप। सकारता नहीं है हमरा। वाह! एक बेर नहीं बोल सकता है? अरे नहीं है बोलब हम। अरे हम नहीं अहाँके समझायब तऽ के समझायत अखन? आँय, के समझायत? सब है के भिखमंगा नहीं होता है, वैसे वही के गुजर करता है। देखू हैं? सरकार, मेहमान है एना नहीं। अहाँके हाथ जोड़ै छी। हमरा के हाँ। भागै छी कि नहि भागै? मियाँ गए यै, एक बेर एना करबै, ससुर के लोक एना बेइज्जती करे है? हाथ जोड़े है, बड़ भऽ कऽ बाप दाखिल भेल ससुर, हम ओकरा हाथे बेइज्जती करबै यै? आँय, आइ तक अपन बाबूजी के हमर एक सब बात नहि कहली। ठीक है, खा लिया खा लिया। क्यों ले हमरा घर में हम अपना बेटी बेटीके विवाह कऽ देलहुँ से नहि जानि। एहिने मनमे केहन केहन हमरा बात कहैए, खाली कोनो बात बाजै छी तऽ दबाइ रे उठैए। नहि कानथुन, नहि कानथुन, पूछथुन कि यार रुसल छै, पूछथुन। की पूछिए? पूछे तऽ छियै ने, एको बेर बतबै छै? चुपथुन ले हमरा। भाग, उ नहि देब खस्सी के, तबै के मुर्गे के दिअ ने। मुर्गा के? हाँ। नहि। नहि ओकरा दिअ तऽ। नहि छै पैसा ओते, नहि छै देखियौ पैसा। सरकार, अरे ओते पाइ कौड़ी नहि यऽ हमरा। मुर्गो के दाम अहाँ बुझै छियै? आँय, 200 300 रुपए किलो बिकाय के दामो ओते रुपैआ रहल। नहर आदमी एते नहि सोचै छै, 300 रहै के 800 होया किछु नहि। हे, हे, हे। अरे यहाँ के ने पूंजी पघा है तऽ अहाँ रोज रोज मीटे मांस खायब। हमरा सबके तऽ ओते नहि यऽ। हम भाई नूनो रोटी पर हम गुजर पछताइ करै छी एहन घरमे आबि के, कोन घरमे आबि गेलहुँ से, खायके एगो औकात नहि देख रहल छी। गई गई, कते बेइज्जती करबै यहाँ, कते बेइज्जती करबै। मुर्गा के हमरा क्षमता नहि यऽ। माछ खेब कहू? माछ खेब तऽ कहू, आनि दै छी। माछ खायब तऽ भाई के गैर में गैर जायत। कथी गड़ि जायत? काँटा। बुझब बुझब, माछ खेतै मुँह दऽ के आगन में काटा किया? काँटा हमरा गैर जेतै, डॉक्टर से निकलबेबै तऽ कते खर्च हेतै? बुझ आँय? यौ यौ तऽ सरकार, मुँह दऽ के नहि खेबै यौ तऽ मुँह में नहि लोक के काँटा गड़े है? आँय, के पीछे काँटा गड़े है? लोक खेतै गिरले हेतै तऽ की हेतै? कतऽ जेतै, कतऽ जेतै ओ? से तऽ सही बात कहलियै अहाँ यौ, से तऽ सही बात कहलियै। अरे मुँह में गिला गेलै तऽ गैरे दही कलतै ना काँटा। बाबूजी। खाइ ई सब छोड़, अगर माछ नहि खेती तऽ अंडा खेती, अंडा मंगा दियै। देखियौ, अंडा? 3 दिन से अहाँ नहि खाइ छी, हम अपने व्याकुल भेल छी, किया नहि हमर मेहमान खाइया। अंडा खेबै तऽ कहू, आनि दै छी लेमान। नहि, हम अंडा तंडा नहि खाइ छी अभी। जा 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 जा। जाउ नहि तऽ मुर्गा मंगाउ गऽ। अंडा दे। एहन घिना कऽ जायब से बुझायत हँ कि किछु कऽ बाबूजी के गेल। समझाथुन, लेमान कम से कम कुर्सी अंडो दी। तऽ अंडो तऽ कुर्सी दियौ न पहिले बैसै लए। आँय, तुम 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 ओम्हर से ओम्हर। बैस। तुम नहि करू की ओकरा गयो। बाप रे बाप, लोको सब देखैत हेतै, हुलकी बुलकी। बाबूजी, किया ते बेइज्जती करै छी? अहाँके भाई के इज्जत देखै छियै के आबै आ डरो या यौ? सरकार, बैसियौ बैसियौ बैसियौ। बैस। अपने बैस बैस। अपने बैसियौ। अहाँ बाइ करबै से कहू। नहि नहि नहि। एना बाजै छी से हमरा बैस। लग। बैस बैस बैस। अरे सर कुटुम्ब से के मारि करे ला गेलै हन? बैठ बैठ। बाप रे बाप। उएह मारि करतै जे पपियाहा हेतै। के देखियौ देखियौ। नहीं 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 बाबूजी। भूत तोरी के यहाँ हो जे छी ये सब बेचारा ये अपने के मारै के जोगार में लागल छै, केना तऽ डाँट टूटि जेतै अथी भऽ जेतै। नहीं नहीं नहीं। सरोज लेने कुर्सी छियै। खींचै के की छै? यौ, अहाँ के सरोज अरे लेने जनै छी, कि अहाँ कनी सरोज मजाक के मजाक कऽ लै छियै तने तऽ अहूँ से कऽ। हमरा की लागत, बैसल खायब अपन, मालिश हमरा करत, हमरा नीके है। तऽ और कऽ बढ़िआँ दिअ बात तऽ। है। और बढ़िआँ बात है। लाबू तऽ बाबू, डाँट तोड़ि दै छियै। बाजब बाजब। नहि बाजबै। एक तऽ ये हमरा तक दबा के नहीं आय और ऊपर से आँच करब। आँय, अच्छा ठीक छै। की करबै, मंगेबै की नहि यौ? अंडा हम आनि दू चौक पर से? हाँ हाँ हाँ। आनि दू? अंडा खा लू। कहू तऽ आनि दै छी पाँच हम अंडा। नहि नहि, अंडे नहि आब कहै तऽ। ठीक छै, बैसू बैसू कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ हम अंडा आनि दै छियै। हाँ। मेहमान के कनि देखैत रहबै। ठीक छै, जाथुन। आबै छी चौक पर से, की करबै आब? ठीक छै, जाथुन। 5 गो अंडा नेने आबै छी। ठीक छै। सार कहीं गेलै तऽ केहन छटल छिनार छी अहाँ ये। एना लोक कहतै या अते लोक बेइज्जती करतै सासुर आबि कऽ ससुर के? तऽ जतो हक बनतै ततो काटतै कि नहि काटतै? हम जे अहाँके घरवाली रहती ने तऽ खिचड़ के पिचारि देती, खिचड़ के अहाँ पिचारि। तऽ हमरा बड्ड सुन्दर लागै छी। अय मियाँ के अकेला घरवाली खराब लगैया? अहाँ घरवाली खराब लगैया? अपने जेना बड़ सुन्दर छै। तते सुन्दर लागै छी, चलू ने घुमा दिअ ने। गै माय गै, हम कतऽ घुमाबियै? फूल हम लागते कोनो है। साइड छी जे घुमा दू? आँय, सरोजनी छै घर से। तऽ सरोजनियो छै तऽ ई मुँहोमे खिबै छै। अच्छा तऽ खाओ ने प्यार से, चल ने खिया दै छियै। ई सादा सब की मुर्गा के रंग रहितै तब कनि नीक लगितै। दूर गई के नहि तऽ मुर्गा के रांग खाइ छै। ओना एक बिता के छै कि नहि छै आ मुर्गा के 2 रांग किलो पचबै छियै। तोरा से नमहर तऽ मुर्गा होतै। हेतै तब ने खाइ छियै, ताकत छै पटबै के। अहाँ से नमहर तऽ मुर्गे होतै, तऽ अहाँ मुर्गा के की खेबै? मुर्गा अहाँ कनि खा लिअ। अच्छा कहलहुँ हन, हाँ। बहिन तहिन मानदान करैया कि नहि करैया? अगर नहि घवा तऽ बुझाय नहि करैया, अगर करैत रही तऽ ओतबे टा करैतियै, एक बीता बढ़ल रहितो। जे चाही से अखन होइ छै मामा। हाँ बाबूजी। ई लिअ लिअ। कथी? ओकरा अंडा? बर्तन में पलटि लिअ आ उबालि के। हाँ। बुझलहुँ, बर्तन लाउ ने। लाबै छी लाबै छी लाबै छी। लाउ, कोनो बर्तन देखियौ ने नीक वाला। लाबथ न। बुझ, एहिमे रखबै। हाँ। अरे, ई बिसाइन तिसाइन है की? हाँ।